कनिया की भेलन बाबूजी की भेलन हिनका दया के दया की भ जाइ छै की भेलन कनिया दम नहीं धोया दम नहीं धोया उठथिन ना बाबूजी बैठथिन ना उठथिन ना कनिया दवाई खलखिन दवाई तो खाते छियै रात से लेकिन आराम कहाँ होए कहने छलै डॉक्टर के आराम नहीं बुझते त लऽ के आबेला तो चलथिन ना हिनका देखा दै छियन चलू कनि चलथिन चलथिन त अस्थिर से चलथिन लाठी लेथिन ये कतऽ गेली आय सुनू ना की कहै छी कहलियै कि अहाँके नानी गाँव के जे लोहिया होइ जाहिमे जे मछली बनेले राति में से कनि बढ़िया से धो लेब देखै छियै बाबू के दम नहि धरा होइ छै जाइ छै कनि मेडिकल लऽ कऽ। अरे उ जे पेनी में छेदा भेलै से लोहिया हाँ हाँ उहे वाला ओ तो की कह दिए हम मजि देबै नीक मरि जेबै आ अहाँ कतऽ जाइ छियै हम जाइ छियै कनि बाबू के लऽ कऽ हॉस्पिटल देखै छियै बुढ़बा के दम नहि धरा होइ छै अच्छा, ठीक है, कनि कहलकै देखा दियौ। डॉक्टर की लऽ कऽ आबे ला तऽ कनि देखा दियौ हम बर्तन माँजि लै छी अस्थिर से चलथिन ना बाबूजी चलथिन की करू आँय मौगी अपने रहै आ फैशनमे छू एतऽ जाइ छी ओतऽ जाइ छी आँय आ हमरा जे है कहै बर्तन बासन माँजू आँय घर अङ्गनाके काज करू एनामे होतै देखियौ पानि कहाँ लेलियै पानियो लाबे पड़तै सब काज हमरे करे पड़ै है आँय कुछ नहीं फुरा रहल है कुछ नहीं फुराई है घर में कोई है घर में कोई नहीं है कोई आदमी नहीं है घर में क्या थिया भाई साहेब इधर आइए की की बात है घर का गार्जियन आप ही हैं हाँ घर के गार्जियन छियै लेकिन एहि घर में कोनो रिश्ता उश्ता नहीं करे के है हमरा अरे हम रिश्ता करने कहाँ आए हैं हम जनगणना करने आए हैं कथी जनगणना करने आए हैं ओ अहाँ जे जमीन के दाखिल खारिज करै छियै अरे बाबा जमीन का दाखिल खारिज करने वाले नहीं हैं हम लोग जनगणना पदाधिकारी हैं जनगणना पदाधिकारी हाँ जिसमें लिखा जाता है किसके घर में क्या गो दिया है क्या गो पुता है हाँ हाँ क्या गो शादी किया है क्या गो बहू है देखियो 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 अरे उ सब तो लिखबे पड़बे लेकिन क्या गो बहू है क्या गो ई है से बात केना अरे करै छी? पूरा डिटेल्स लेंगे आपका पूरा विवरण लेंगे क्या मकान संख्या है क्या टोल संख्या है यही सब लिखना रहता है हाँ ना हाँ तो लिखू ना लिखू ना लिखू देखियो हाँ लिखू लिखू आओ आओ बैठो आओ इधर आइए आप लोग भी बैठ ई बात ना कहे के चाही तो वही बात तो हम आपको तब से हाँ। समझा रहे हैं बैठो। बैठिए इधर बैठिए हाँ लिखो लिखो आ ई जे मतलब लिखबै हाँ तऽ कतऽ भेजल जेतै सरकार के घर में हाँ सरकार के घर में भेजल जेते ओ अच्छा ठीक है लिखो लिखो अपना मकान संख्या बोलिए तो ए 30 30 30 30 74 74 60 60 हाँ ये भेलै हमर मकान संख्या बुझलियै बेटा क्या गो है आय बेटा है बेटा हाँ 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 क्या ठो है ए दू गो है दू गो है हाँ अपना बेटा है देखिए तो देखिए तो अपना नहीं रहेगा तो दूसरा के बेटा है हैं? मैं अपने जो है बलबूते पर उसको जो है जन्म दिया है शादी हो गया है देखिए भाई साहब अरे शादी हुआ तब ना बेटा हुआ ओ दू गो बेटा है हाँ दू गो बेटा हुआ तीन गो बेटी हुआ दू गो बेटा हुआ तीन गो बेटी हुआ हाँ आ घर वाली है ना क्यों भाई जे धिया पुता घरे वाली ना हो देलकै आँय? ओ घरे हम तऽ कहिए अहाँके भेल हैत ना घर वाली के भेलै बुझलियै ओ घर वाली के भेल रहे मर्दाबा के तो ओहिमे सहयोग रहै है नहि ओ हाँ लिख ए, ढोढ़ाईपुर भेलै घर बेटा के नाम बताइए तो पहले आ बेटा के नाम भेलै ओके टेनमा टेनमा आ दोसर के टुनमा टुनमा एकर दुनू के उम्र की भेलै आ एगो के दऽ दियौ 13 एगो के दऽ दियौ 10 13 10 हाँ 3 साल के गैपिंग रहे आ, हाँ हाँ लेट के भेलै ना ओ आ, छड़ा के लिखियौ हाँ लिख के देलहुँ आ घर वाली के उम्र कहियो तो घरवाली के मिला जुला कऽ जे है 26 वर्ष कऽ दियौ ना। 26 बरस कर दिए। हाँ, जब 20 वर्ष के रहे ना तब बियाह केने रही ओकरा से। 20 वर्ष के रहे तब बियाह हाँ। करने रही है। क्या गो घर वाली है? आय? क्या गो घर वाली है? ए, घर देखियो, घरवाली एक के गो है हमर। सहोदरी है। सहोदर भेलै। ओ अपन सहोदर। सेनुर दऽ कऽ केने छियै बियाह ओकरा। ओ सिंदूर दऽ करने छियै। सेनुर दऽ कऽ, मंगलसूत्र पहिना कऽ, 7 फेरा के सारो बतन लऽ कऽ, मतलब से कथी कहै ओ? सातो वचन। सातो वचन निभा कऽ। तऽ सहोदरे बहु है ना? हाँ, हाँ, हमर बाबू ओहिमे जे है घिवढारी केने रहै, ओ बुझलियै? बाबू घिवढारी करने रहै। हाँ, हाँ, सबूत में। ओ कनिया के नाम की भेल? ए, बुधनी देवी। बुधनी देवी। बुधनी देवी। हाँ। उम्र 26 साल। उम्र 26 साल। हाँ। बाबू के नाम? बाबू की नाम भेल? हमर? हाँ, अपन बाबू के नाम कहियो। क्या गो बाबू ये? धोरिया कुमार भेलै हमर बाबू, एके गो नहीं भेलै भाई साहब। अरे बाबू के बाबू सबके लिखबै ना। तऽ हमरा बाबू के बाबू मरि गेलै। कहिया ने मरि गेलै? मर गए? आ पिछले भादो में मरि गेलै ने उ। बरखी सब हो गया है? हाँ, बरखियो भऽ गेलै, क्रियाक्रम रहै सेहो भऽ गेलै। बरखी में भोज किए थे? हाँ, हाँ, केलिए रहे। कितना भोज किए थे? क्या गांव भोज किए थे? 5 गांव के, 5 गांव के। कौन कौन गांव लिखाइए तो? बसहा, बिशनपुर, ओहिके बाद सिधौली, सहरा, होरलपट्टी, ई सब मिला कऽ। ओ भोज भी हो गया। हाँ। भोज हो गया। सब जना 5 गांव के। ओ सब जना किए थे ना? हाँ, हाँ। और? ओहिमे भात रहे, दालि रहे, तरकारी रहे, बुझलियै? बस। आ चटनी नहीं दिए थे? चटनी आलू वाला? नहीं, वो आलू के कहाँ रहे, उसमें टमाटर रहे महंगा, बुझलियै? ओ। तऽ कहलियै जे बिना चटनिए के अपने सब जे खा जइयौ। सब आदमी दालि भात तरकारी आ ऊपर से जे दही चला देलियै, भऽ गेलै। मैडम, इससे जो आप है आधार नंबर नोट करवा लीजिएगा और आधार का जो 16 डिजिट है सो नंबर सब लिख लीजिएगा सब आदमी का, ठीक है ना? हम आगे थोड़ा अगला घर देखते हैं, दिक्कत नहीं होना चाहिए। आधार नंबर जरूर नोट कर लीजिएगा, हाँ, ठीक है? हाँ। मोबाइल नंबर के साथ। जा सकै छी अहाँ सब दोसरा के नाम तत्काल देखियौ। हाँ, हम बुझलियै? जा रहे हैं। हम आधार सब नंबर हिनका लिखा देबै। हाँ, आधार नंबर सारा चीज पूरा डिटेल्स इनको दे दीजिएगा, तब ये सारा सिस्टम होगा, ठीक है ना? ठीक। आबै छी हम सब बगल हाँ, वाला घर ठीक में है से। भाई साहब, जाओ। ठीक, नहीं, ठीक। ठीक रहो, बुझबै कि अपने घर है। ठीक, ठीक, कोई दिक्कत नहीं। चलिए बैठिए, बताइए आधार कार्ड। कहू ना, कहू ना, की हाल समाचार है अपने के? ठीक। कतऽ घर भेल? दरभंगा। बियाह भेल है यहाँ के? वो आधार कार्ड का नंबर बताइए ना, शादी का छोड़िए। अरे वो आधार नंबर तो लिखाए देबै, मुँहे पर लिखल है। ई बताओ पहले कि यहाँ के बियाह भेल है कि नहीं? हैं? से मानै है? अरे यार, यहाँ लिखवाओ ना पहले। अच्छा लिखू, 72 72 356। लिखलियै? 72 72 356, हाँ। 62 62, मतलब 14 14 भेलै? हाँ। लिखा देलियै। मोबाइलो नंबर लेबै यहाँ? मोबाइल नंबर लेके आपका क्या करेंगे? ले लीजिए ना। क्या करेंगे? मन होगा तो हमसे बतियाइएगा रात के 12 बजे के बाद। हाँ, से सुत रहेगा तब, ठीक, नहीं तो वैसे देख लेगा तो मारबो करेगा। अच्छा। नंबर लिखू, लिखू ना, 61 62 13 13। हाँ, हो गया, लिखो। 14 14। ठीक। भऽ गेलै? ठीक है। चलू आइए। से अहाँके मानै है? अरे यार, यहाँ साई या घर वाला कहाँ से आ गया बीच में? पूछे पड़े, यहाँ डिटेल में पूछलिए कि अहाँके मर्दबा सब जे आयल छलै वहाँ से पूछलकै सब बात? तो वो तो तऽ उसका हम काम हमरा है ना। अहाँ जे हमरा से पूरा परिचय लेलियै तऽ हमहूँ ने अहाँ से पूरा परिचय लेबै, आँय? तब भेलै ई बात। वो हम सबके काम है। अहाँके? हाँ। आँय, कोनो तरहके दिक्कत नहि ने दै है? आ यदि दै है तऽ हमरा कहू, बुझली कि नहि? आइ काल्हिके युगमे जे है महिला सब 2-4 गो के दोस्त रखै है, जकरा लोग बॉय फ्रेंड कहै है। बोलिए। आपको देख के ना एकटा गीत हमको याद आ गया। कौन सा गीत? ये काली काली आंखें टुड़ुरुरु टुड़ुरुरु टुड़ुरुरु, ये गोरी गोरी गाल टुड़ुरुरु टुड़ुरुरु, ये काली काली आंखें टुड़ुरुरु टुड़ुरुरु, बाबूजी, ये गोरी देखिन गोरी बेटा की करतूत। गाल टुड़ुरुरु टुड़ुरुरु देखै छी की? टुड़ुरुरु। कनी आज की देखू? ये बिखरी बैठिन, बिखरी जुल्फी। गिमे गिमे की चाल चाल चाल, ये काली काली आंखें, टुडुडुरु टुडुडुरु, ये फेबी केरी गाल, टुडुडुरु टुडुडुरु। अहाँके ई सुंदर सन मुखड़ा देख कऽ मन में ई बात हमरा फुरा गेलै गीत वाला, बुझलियै? आके धो छी तोरा हमरे घर वाला मिलाओ आय। हाँ। आय पर लज्जा नहीं, लज्जा तो लाज शरम नहीं होय छौ? कनिए तोरा बुढ़वा के लगा की हॉस्पिटल गेला, तू छोरी मगी के पटा ले ले आय। अरे ई छथुन छौरी नहीं पता रहे हम लोग। ये यार फटार वाली कथी के जनगणना की? कन्या कथी के झूठे जनगणना? कहै है। आय? झूठे ई छौरा खाली करै है। बाबूजी, ई कला त तुम सब बोला छथिन सब जोर से, हम देख लेबै दुन्नू के। तब से नहीं ना बता तोरा लाज तोरा शरम नहीं अथी भेलौ? उखड़ कनिको? जाय अखन। आँय? लाज दोसरा मर्दा बछड़ा नहीं मिला, हमरे साथ मिला तोरा पटावेला? समझिए, यहाँ देखिए क्या लिखा है। ये फांसी वाली तोहर त बाद में त करेक्टर की बा, ई के हो तोहर से बता। ये ई के लगतौ बताइए तोहर? ये हमर कोई नहीं भेलै। त कैला हमरा पीछा मगना में बोला लेलिए मौगी के? ई भेलै जन्ना पदाधिकारी, घर में क्या गो धिया पुता है, क्या गो स्या है, देख, क्या गो तू अथी ओना है। नहीं बोलबे गेल। वही बेसरमी, तू ही बता, तू बता, ई तोरा ई मर्दवा तोरा के लगतौ? नहीं कन्या, डिटेल में पूछू ओकरा। ये धोआ छी, हरिया के पूछू बात के। ये तोरा कोनो आरो छोरा मर्दवा नहीं मिलाओ? तू तो हमरे घर वाला कहै मिलाओ। हट रहा, तू चुपचाप रह, तू नहीं बच सकै छै। की बात है? की बात है, की बात है, की बात है? अरे, क्या हो रहा है? ए, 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 ये हम देखा दे छे। क्या हो रहा है? रे मर्दावा सब, उ मौगी क्या है? हमरा घर वाला के देख पटा ले। क्या हुआ, क्या हुआ बताइए? लिखा है 13 ही नंबर पर रोक दिया ये। 13 नंबर पे रोक दिया, क्या बात ये है? देखे तो कथी बात रहते? देख तो हमरा घर वाला के पहले हमरा पीछा। बताइएगा क्या हुआ। पहले हमरा घर वाला से बतियाते कोई? ये ओकरा कौन- हम छोड़ देबै, ससार देबै हम ए, सब तीन के। ये कौन है तो बता, कौन है तो रे पता मर्दावा, तू तो बोल ना, ए, तू तो बोल नहीं टटी बा, तू तो बोल ए। नहीं, तोरा हम अपना आँख से देखा ये देबै। ई पदाधिकारी है, आप जन्ना सिस्टम से पदाधिकारी। बात ए, कीजिए, हम ठीक है सब ना? जानै छै के की है, सब जानै हाँ, छै तोहर बाबूजी। खाली चाल देख देख के। लेलियै ना, देखलखिन अपना ए, आँख से। क्या है डीजे? अब अभी इसका पूरा सारा अथी क्लियर कीजिए, नहीं काट के निकलेगा फेंकिए। वो। अरे अरे, टोटल चीज कैंसिल कीजिए, कुछ नहीं मिलेगा। ये एको के नाम नहीं कटबै है। ए, ए, कोई जाना जाना कह दिया था। आ छोरी वाला हमरा घर वाले के पटावे बाप रे पटावे बाप। दिए, पटावे दिए की? अरे दिमाग पढ़े के लिखे हैं, पत्थर पढ़े लिखे हैं। कथी पढ़ते लिखते? ए, और देहात के आदमी सब नहीं पढ़ल लिखल छै त तोरा सबसे ज्यादा नहीं तेज है छी। तें दुआरे नहीं पढ़े बुझाइए। लिखे नहीं। रे मर्दाबा, नहीं पढ़ल लिखल छै त केकरा से कमजोर छै रे? एकरा से हमरा नहीं आबै जादे, एकरा से हम ज्यादे जनै छी। क्या जानते तू हैं, जे क्या सोचै जानते छी हैं? से नहीं है। अपना अपना नाम- लिखा है, पढ़िए ना। क्या लिखा कथी है? हम जब पढ़े, हम कुछ नहीं पढ़ै छी। उठा जो के लाइए तो हैं? पहले, पहले उठा के लाइए। अरे रुकिए, अभी इसको दिखा, उठा के लाइए। ए, हम छियै ओकर से हम उठा दै उठा छी के ना। लाइए। बुझियौ ओकरा किया कहै छै एक यहाँ? फाइल गया तो एक तो 32 हमर छोड़ के बस में भीतर नहीं में रहै सबको आब। रखवा देंगे। ए, रखवा देते कहाँ तू? आ छौरी के तोर त ससार देबौ गे साउती। दिमाग के पत्थर। डाली नहीं संभाल रहे।